सब गोटाके नमस्कार, जय मिथिला, जय बिहार। जेनाकि रातिमे कहने रहौं, हमसब जे छै से दोसर एपिसोड जे लए कऽ आयब, तऽ ओहिमे बाँकी सीटके जे छै से हमसब 300 सीटके बतेने रहौं रातिमे। जिला वाइज नहि कहने रहौं, स्टेट वाइज हमसब जे छै से बाइफरकेट नहि केने रहौं। तऽ राउंडमे हमसब जे अपन एपिसोड समाप्त केलहुँ 275, मतलब 543मे 275के हमसब नाम संज्ञान लेने रहौं। यूपी, एमपी, कर्नाटका, केरला, आंध्र प्रदेश, राजस्थान प्लस बिहारके किछु सीट आ तेलंगाना आओर अहाँके गुजरात पर हमसब डिस्कस केने रहौं। बाँकी जे सीट छै, ओहिपर हमसब डिस्कस करब आ बाँकी पूरा लेखा जोखा अहाँके 543 गो सीटके बतायब। तऽ जे स्लाइडमे चलि रहल यऽ, जे नीचाँमे चलि रहल यऽ, अहाँके जे छै से हमसब जे छै सीट दऽ रहल छियै एनडीए गठबंधनके, महागठबंधनके, ओहि स्लाइडके हिसाबसँ हम जे छै से अहाँके पूरा पारदर्शिता अनुसार अपन संज्ञानके रखै छी। आ सङ्गे सङ्गे एगो दूगो जे मिस्टेक भेलै हँ गोदी मीडियाके थ्रू, ओहो पर हमसब संज्ञान लेब। आओर गोदी मीडिया जे छै से अहाँके रामविलासके पार्टीके, चिराग पासवानके पार्टीके 4 गोसँ 8 गो सेहो सीट दए रहल छै। आब बताउ अहीं सब जे छै से श्रोता, मात्र एल जे पी आर जे छै से 3 गो सीट पर ले रहल छै। शाम्भवी चौधरी समस्तीपुर, बीना देवी वैशाली, जमुई, तब 4सँ 8 गो सीट पर बता रहल छै जीत कऽ। आब बताउ जे लेल कए गो पर रहल छै से अहूँ सबके पता यऽ, कए गो सीट भेटलै हँ। चलू ठीक छै, 8 गो सीट पर नहि ले रहल छै। आ बाँकी हमसब बात करब अहाँके हाजीपुर सीटके बात करब, दरभंगाके सीटके बात करब, जे छै से हमसब बता रहल छी से जमुईके सीटके बात करब। जमुई छै स्थिति खराब छै आओर अहाँके दरभंगामे गोपालजी ठाकुरके स्थिति खराब छै, आर जे डी के हमसब सीट दऽ रहल छियै। आ सङ्गे सङ्गे जे छै से अहाँके काल्हि खना जे अहाँके 8 गो लोकसभा पर जे वोटिंग भेलै, काराकाट, जहानाबाद, आरा, बक्सर, पाटलिपुत्राके दुनू सीट, पाटलिपुत्राके दुनू सीट हमसब जे छै से आर जे डी के दऽ रहल छियै। पाटलिपुत्राके दुनू सीट, मतलब कहैके मतलब रविशंकर प्रसाद सेहो हारि रहल छथि आ पटना रामकृपाल यादव सेहो हारि रहल छथि। तऽ पटनाके दुनू सीट हमसब जे छै से आर जे डी के दऽ रहल छियै अपन एग्जिट पोलके हिसाबसँ, जे हमर सबके एग्जिट पोल जे रातिओमे हमसब कहने रहौं आओर अखनो हमसब कहि रहल छी जे जे हवा छै 33 गो, 34 गो, 35 गो, 37 गो, 39 गो, ओ नहि होइवला छै बिहारमे। बिहारके जे हमसब लॉक केलहुँ हँ, ओहिपर हम डिस्कस बता दी हम अहाँके, बिहारमे 24 13 प्लस 3 पर हमसब जे छै से लॉक केने रहौं रातिमे, जे हम डिस्कस केने रहौं 25 प्लस 13 प्लस 2 गो, 2 गो हमसब देखा रहल छी अहाँके निर्दलीय उम्मीदवार। ओ निर्दलमे 2 गो अहाँके काराकाटमे पवन सिंहके स्थिति मजबूत छै, तऽ काराकाटके जे छै से आ प्लस पूर्णिया पप्पू यादव, ई हमसब 2 गो निर्दलीय उम्मीदवार बता छी। लेकिन झंझारपुर गुलाब यादवके सेहो स्थिति हमसब बता रहल छियै। ताहि दुआरे हमसब जे 3 गो निर्दलीय उम्मीदवारके बिहारमे बता रहल छी। बाँकी बचल 37 गो, 37 गोमे 24 प्लस 13 हमसब दऽ रहल छी। 24 गो अहाँके एन डी ए गठबंधन, N D A that means कि नीतीश कुमार कमजोर भऽ रहल छथि। नीतीश कुमार जे 16 गो सीट पर लड़लखिन हँ, ओहिमे 16 गो हमसब 6 7 गो सीट जीत जेता, वएह बहुत। तऽ 2024के ई इलेक्शन जे छै से महबूबा मुफ्ती जम्मू कश्मीरके कैरेक्टर प्लस पोलिटिकल दाव पर छै आ प्लस अहाँके नीतीश कुमारके पारी समाप्तिके छै आ प्लस यदि देशके राजधानी बम्बई लए चली आर्थिक दृष्टिकोणसँ, तऽ ओहिठमा अहाँके एकनाथ शिंदेके स्थिति नाजुक छै, किएकि ई 3 गो कैरेक्टरके जे छै से 2024के लोकसभा इलेक्शनके बाद ई चरित्र प्लस ई पोलिटिकल कैरियर स्वाहा होइवला छै, जेकि हमर सबके एग्जिट पोल बता रहल यऽ। जम्मू आ कश्मीरसँ महबूबा मुफ्ती जदयूके जे छवि छै, 16 गोमे सँ 6 गो, 7 गो, 8 गो सीट जे जीत जेता वएह बहुत। लेकिन ई 3 गो कैरेक्टर हमसब कहबे केलहुँ, प्लस शिंदे, शिवसेनाके शिंदे। आब अबै छी हमसब ककर बढ़ोतरी भेलै हँ। 232 गो चिराग पासवान, 33 वर्षके लड़का, पूरा बिहारमे 233 गो लोकसभा इलेक्शन कैंपेन केलखिन। मोदी जी 208 गो, 206 गो योगी, 107 गो राहुल गांधी, 108 गो प्रियंका गांधी आ प्लस जे पी नड्डा 188 गो, 167 गो अहाँके अमित शाह। तऽ कहीं के कहीं पूरा N G A, N D A के यदि हम समावेश करी तऽ एगो लड़का यदि पूरा बिहारमे यदि मोदीके रथके यदि बंद केलकै हँ, तऽ ओ छै अहाँके तेजस्वी यादव, जेकि महागठबंधनसँ सबसँ बड़ा कद्दावर छै। आ जे भी सीट हेतै अहाँके 13 गो होइ, 14 गो होइ, 15 गो होइ या 17 गो होइ, ओहिमे यदि कैरेक्टर यदि कोनो राहुल गांधीके कैरेक्टर नहि काज केलकै हँ, सीधा तेजस्वी यादव आ मुकेश सहनीके जोड़ी काज केलकै हँ। पूरा एहिमे 232 गो जे जनसभा छै, ओहि जनसभामे लाखों करोड़ोमे जे अहाँके हेलीकॉप्टर पर देख रहल छियै, भले ओ बाबूबरी होइ, भले कलुआही होइ, भले पाटलिपुत्रा होइ, जते 200 सभामे छै, ओ पीठमे दर्द रहैत अपन हेलीपैडसँ लए कऽ एयरपोर्ट तक जे अपन बयान हेथिन, तऽ ओहिमे कहीं ने कहीं गोदी मीडियाके ओ चीज नहि देखा पड़ै छै। जे गोदी मीडिया मतलब कि आज तक A B P news, India T V जे एग्जिट पोल देखेलकै मार्केटके, सरकारी एग्जिट पोल अहाँ सब रातिमे टी वी मे घुरि घुरि कऽ सरकारी एग्जिट पोल चलि रहल यऽ, ओ सरकारी एग्जिट पोल एहि दुआरे कए रहल छै कियाकि बहुत सारा शेयर मार्केटके पैसा लोकके फसल छै। लेकिन अकर उल्टा हेतै अहाँके 4 तारीखके EVM जे खुजतै, ई गोदी मीडियाके एग्जिट पोल हवा हवाई भऽ जेतै। कियाकि एहिठमा 3 दिन 2 दिन आइ भऽ गेल रवि, काल्हि भऽ गेल सोम, परसू जखन हेतै तऽ अहाँके शेयर बाजार, अहाँ कोलका देख लियौ शेयर बाजार, आओर सोम दिनके मंगल दिनका शेयर बाजार देख लेबै, अहाँके करोड़ो रुपैआके इन्वेस्टमेंट एहिठाम फँसल। ताहि दुआरे गोदी मीडियाके मजबूरी, सरकारी एग्जिट पोलके मजबूरीके अनुसार सरकार जे छै से NDA के दऽ देलकै। हमसब NDA के बहुमत नहि दऽ रहल छियै। हमर जे अहाँके स्लाइड चलि रहल यऽ जाहिमे देखा रहल छी 252 गो हमसब NDA के दऽ रहल छी आओर 245 गो हमसब इंडिया के दऽ रहल छी, जे नीचोमे अहाँके स्लाइड चलि रहल यऽ। आब कहबै जे अहूँ नहि बहुमत दऽ, लेकिन प्लस माइनस हमसब बता दी एहिठमा जे प्लस माइनस हमसब 27 गो देखा रहल छियै। कनि कहबनि जे फोकस 27 गो जे छै से प्लस माइनस एहिमे NDA मे बढ़तै आओर BJP मे जे छै आओर प्लस पार्ट वाइज हमसब फेर आब चंद्रबाबू नायडूके की रोल छै, JDU के की रोल छै, रामविलासके की रोल छै, जीतन राम मांझीके की रोल छै, ओ हमसब NDA के कोनो बात बुझि सकब। 245 गो हमसब जे छै से अहाँके एग्जिट पोलमे 245 प्लस माइनस 30 गो भए सकैए, भए सकैए महागठबंधनके सरकार बने। लेकिन एहिमे सबसँ बड़का पार्टी जे छै से अहाँके कांग्रेसके छै। आब आबि जाइ छी किया हमसब एते वोटिंग दऽ रहल छियै, ओहिपर हम डिस्कस कऽ दी। स्टेट वाइज, स्टेट वाइज मतलब कि राज्य वाइज जे हम जे छै हमसब जे छै से अहाँके किछु अवलोकन कऽ दै छी। 2019 में यूपी में 62 गो सीट अहाँके NDA जीतल रहै, मतलब BJP जीतल रहै। लेकिन एहिबेर हमहूँ अहाँके कहलहुँ हँ 50 गो प्लस 52 गो। फेर हमसब 2024 में कहि रहल छी अपन अपन एक्सपीरियंस प्लस तमाम हमर सबके जे रिपोर्टिंग यऽ ओहि रिपोर्टिंगके अनुसार हमसब फेरसँ BJP के 50 गो मात दऽ रहल छियै। लेकिन यूपी में 2019 में 62 गो सीट जीतल रहै, भले गोदी मीडिया 72 गो दऽ रहल छै, AP हो या आज तक हो, लेकिन हमसब एंटी गोदी मीडियाके एंटी करबैत ओकरा एहिठमा समाजवादी पार्टीके युवा चेहराके 50 डिग्री टेम्परेचरमे नहि देखै छै। भले आब आबि जाउ जे छै से यूपी में कोन कोन सीट फसल छै तैयो पर हमसब डिस्कस करब। यूपी में जे सीट फसल छै ओ अहाँके झांसी, बुंदेलखंडके एरिया, आजमगढ़, खुद अहाँके स्मृति ईरानी अमेठी, रायबरेली से राहुल गांधी जीत रहल छथि, भले 1 लाख वोट जीतै 2 लाख वोट जीतै। अमेठी स्मृति ईरानी 15,000 20,000 वोट जीतियो सकैए, हारियो सकैए। अमेठीके सीट फसल छै। आओर यूपी के किछु सीट फसल छै से हमसब बता दै छी अहाँके। कन्नौज, कन्नौज और अहाँके झांसी, रायबरेली, मैनपुरी, बस्ती, मछलीपुर, सारण, सहारन, तऽ मतलब कहैके मतलब ई जे 15-20 गो सीट छै ई अहाँके सेहो फसल छै काँटेके टक्करमे। एहिठमा हमसब जे छै से BJP आओर प्लस SP के कारण नेता छै। लेकिन पिछला बेर एहिठमा SP के बोहनी बटाने भेलै, बहुजन समाज पार्टी के 10 गो सीट भेलै, लेकिन एहिठमा बहुजन समाज पार्टी मायावती के सुपड़ा साफ छनि, हाथी किछु नहि चलैवला छै, हाथी छापके। एहिठमा SP प्लस कांग्रेस के महागठबंधन के सीट हमसब दऽ रहल छियै 50 गो NDA के, बाकी सीट अहाँके महागठबंधन के। दोसर स्टेट छै जे बिहार। बिहारमे जाहिठमा बीजेपी पिछला बेर 17 गो जीतल रहै, एहि बेर हमसब 9 गो से 10 गो दऽ रहल छियनि बीजेपी के। ओतऽसँ लॉस भऽ रहल छै, बिहारमे लॉस भऽ रहल छै। लेकिन गोदी मीडियाके बिहारमे तेजस्वी यादवके, मुकेश सहनीके रैली नहि देखा पड़ै छै। एहिठमा 33/34 37 दए रहल छै। दोसर आबि जाउ MP मे। MP मे हमहूँ सब जे छै से 28 गो सीट छै। पिछला बेर 2019 मे बीजेपी जीतल रहै, अहियो बेर हमहूँ सब 26 गो 28 गो दऽ रहल छियै। 26 गो हम दऽ रहल छियै, 2 गो माइनस प्लस भऽ सकैए, 2 गो कांग्रेसके बढ़त भए सकै छै। तेसर छै अहाँके कर्नाटक। कर्नाटकमे गोदियो मीडिया दए रहल छै 24-25 गो सीट, पिछला बेर 25 गो जीतल रहै, लेकिन एहि बेर हमसब जे छै से 11 गो सीट दऽ रहल छियनि। गुजरात 26/26 हमहूँ दऽ रहल छियनि, 26/26 गुजरात, कियाकि गुजराते एगो एहन स्टेट छै, गुजरात आर MP, जाहिठाम मोदीके मैजिक चललै हँ। ओहिठमा गुजरातके सूरतके सीट होइ, जाहिठाम निर्विरोध चुनल गेलथि। राजस्थान, राजस्थानमे बता दी हम अहाँके, जेना अहाँके तेजस्वी यादवके आंधी छै अहाँके बिहारमे, तनी राजस्थानोमे आंधी छै। राजस्थानमे हमसब बीजेपी के 9 गो सीटके नुकसान देखा रहल छियै, 17 गो दऽ रहल छियै। उड़ीसा पिछला बेर 8 गो जीतलथि हँ। एहिठमा एहिठमा एंटी कम्बेंसी जे विधानसभा इलेक्शन सेहो छै, भए सकै उलट फेर हेतै चंद्र अहाँके। एहि दुआरे उड़ीसामे जे पिछला बेर 8 गो जीतल, लेकिन उड़ीसामे बीजेपी के बेनिफिट छै, हमसब 16 गो दऽ रहल छियै। तकर बाद आबि जाउ अहाँके आसाम। आसामके 9 गो पिछला बेर जीतल रहै, एहि बेर 7 गो दऽ रहल छियै। पंजाबमे 2 गो मे से 1 गो दऽ रहल, पणजीमे, गोवामे। हरियाणा 10 गो सीट छै। इहो बता दी कि हरियाणामे डिस्कस कऽ दियौ। हमसब जे छै जी न्यूजके पत्रकार काल्हि खना साँझमे कहलखिन जे हरियाणामे 16 गो सीट NDA जीत रहल छै, लेकिन बताउ हरियाणामे 10 गो लोकसभाके सीट छै। तऽ कहाँ कखनो बड़का बड़का टीवी चैनलवला जे गलत रिपोर्टिंग करै हमसब NDA के 16 गो सीट छै, हरियाणामे 10 गो सीट छै। हमसब एहि बेर हरियाणामे बहुत स्थिति नाजुक छै। ओहिठाम आम आदमी पार्टी भी कांग्रेस प्लस बीजेपी के त्रिकोणीय मुकाबला छै, लेकिन 7 गो सीट पर बीजेपी बढ़त देखा। आब जो राजधानी दिल्ली, दिल्ली में पिछला बेर 7/7 रहे, 100% स्ट्राइक रेट रहे बीजेपी का, लेकिन एहि बेर हमसब जे छै से चांदनी चौक के एरिया भए जाए और नई दिल्ली से सुषमा स्वराज के बेटी सेहो लड़ि रहल छथिन, तऽ भए सकै ओहिठमा 2 गो सीट अहाँके जे छै से अहाँके कांग्रेस जीत रहल छै, तऽ 5 गो हमसब दए रहल छियै अहाँके एनडीए गठबंधन के, मतलब बीजेपी के। उत्तराखंड 5 गो पिछला बेर जीतल है, एहि बेर 4 गो दऽ रहल छियनि। अरुणाचल प्रदेश 1/1। वेस्ट बंगाल, वेस्ट बंगाल में पिछला बेर 18 गो रहे बीजेपी के, एहि बेर 22 गो दऽ रहल छियै, बाकी 20 गो टीएमसी ममता बनर्जी के। ओहिठमा जे छै से स्थिति जेना अहाँके बिहारमे तेजस्वी यादव तऽ ममता बनर्जीके राज छै। चेन्नई साउथमे चलि जाउ हम, छत्तीसगढ़, हँ छत्तीसगढ़ 9 9 दऽ रहल छियनि। झारखंडमे 11 11 भऽ रहल छै। आब बता दै छी हमसब जे सारांश लए कऽ जे भेलहुँ, जे हम बता रहल छी 252/245, 252 अहाँके एनडीए के, इंडिया के 245 गो, प्लस माइनस भऽ सकै, बहुमत नहि भऽ रहल छै। हँ एहिमे जे हम बता रहल छी अहाँके जे 27 गो पर काटे के मुकाबला छै अहाँके एनडीए के, प्लस माइनस भऽ सकै। यदि 27 गो बढ़त भेलै तऽ अहाँके सरकार एनडीए के बनेतै। आओर एहिमे 245 हमसब इंडियामे बता रहल छियै, तऽ 30 गो प्लस माइनस बता रहल छी, एहिमे भए सकै महागठबंधन के सरकार बनि जेतै। लेकिन गोदी मीडियाके यदि बात करू तऽ गोदी मीडिया 300 पार बता रहल छै जे मोदी जी सरकार तेसर बेर, लेकिन मोदी जी काफ़ी कमजोर छै, मोदी जी काफ़ी ठकि गेलथि हँ। मोदी जी के हरासमेंट जे 2 दिन का पहिलुका वीडियो अहाँ देखने हैब तो कते हरासमेंट छलै पंजाब के, हरियाणा के ओ एपिसोड रहे जे भी कहलखिन इस बार मोदी कुछ अलग लहर में आएगा, तो कहीं ना कहीं ओ डर, मोदी के अंदर में ओ डर छै। लेकिन एहि बेर यदि सरकार बनबो करता तऽ पानि पी पी के सरकार बनता, ओहि मजबूत के स्थितिमे सरकार नहि बनल छै। ई हमर सबके एग्जिट पोल यऽ। लेकिन कहबे केलहुँ जे एहि बेर जे 3 गो जे नेताके चिराग पासवान, नीतीश कुमार के डैमेज करे, चिराग पासवान के कैरेक्टर बढ़िया रहलनि, चिराग पासवान के अगिलो में बीजेपी के संग में रहता और हुनकर स्थिति बढ़िया छनि। अगिला इलेक्शन में बीजेपी हुनका बढ़िया से यूज करतै। नीतीश कुमार कैरेक्टर, नीतीश कुमार के पार्टी कहीं न कहीं माइनस में जा रहल छै, डिग्रोथ में जा रहल छै। कहबे केलहुँ महबूबा मुफ्ती, जम्मू कश्मीर के स्थिति नाजुक छै। और तेसर यदि स्थिति बढ़िया छै तऽ चंद्रबाबू नायडू, जे अहाँके चंद्रबाबू नायडू संगे बीजेपी गठबंधन संगे 2019 में एहि बेर लड़ि रहल छै, 15 प्लस माइनस भऽ रहल छै। हम चंद्रबाबू नायडू के 15 गो सीट हमसब दऽ रहल छियै। जे चंद्रबाबू नायडू के यदि 15 गो सीट लए कऽ एनडीए में भेल तऽ भए सकै सरकार में स्थिति में मजबूत होय। लेकिन कोनो भी स्टार सितारा बने, चंद्रबाबू नायडू के हमसब बेटर दऽ रहल छियै। चिराग पासवान के स्थिति नाजुक, स्थिति बढ़िया छै, लेकिन अपना दल 2/2, जीतन राम मांझी 1 और अहाँके खुद उपेंद्र कुशवाहा, पवन सिंह हुनका ओहिठमा पानि पियने छथिन, तऽ भए सकै पवन सिंह जीत सकै छथि, नहि तऽ पवन सिंह नहि तऽ आरजेडी ओहिठमा उपेंद्र कुशवाहा तेसर पोजिशन पर काराकाट से चलि जेता। धन्यवाद सब गोटाके। मणिपुर पर हम आबि जाइ छी। मणिपुर 1/1 माइनस में जा रहल छथि, त्रिपुरा 1/1, अरुणाचल प्रदेश 2 में से 1 जीत रहल छथि, दमन अंदीप 1 में से 1 में स्थिति खराब छनि, जीतियो सकै छथि, ई चंडीगढ़ 1/1, तऽ मतलब सातो जे केंद्र शासित प्रदेश रहे ओहोमे स्थिति हिनकर नाजुक छनि। 7 में से 3 गो पर हमसब लीडिंग बता रहल छियै। इएह रहए लेखा जोखा पूरा 543 गो सीटके। लेकिन गोदी मीडियाके यदि वीडियो देखने हेबै तऽ अहूँ सब देखब, फेर हमसब 4 तारीखके लाइव हेबे करब, फेर अपन रिपोर्ट करबे करब, बतायब जे गोदी मीडियाके सच्चाइ जे बता रहल छै मोदीके सरकार। आ झारखंडो पर हमसब बता दै छी, झारखंडोके स्थिति छै लोहरदगाके सीट, दुमकाके सीट, जमशेदपुरके सीट काफ़ी फसल पेच फसल छै। झारखंडोमे कांग्रेस अपन बहुत बढ़िआँ स्थितिके सामने लागि रहल छै। चांदनी चौक जे करलहुँ हमसब, चांदनी चौक और नई दिल्लीके सीट जे छै ओहिठमा बीजेपी हारि रहल छै। तेलंगानामे कांग्रेस 7 गो लागि रहल छै, बीजेपी ओहिठमा 3 गो, बीआरएस प्लस 4 गो। छत्तीसगढ़ बीजेपी स्ट्रॉन्ग स्थितिमे छै, लेकिन उड़ीसामे नवीन पटनायक गेम खराब हेतै कि नहि हेतै ओ तऽ अबैवला समय बतेतै। विधानसभा इलेक्शन सेहो छै प्लस लोकसभामे एहि बेर जे कैरेक्टर छै अहाँके नवीन पटनायक, ओ एता सत्तामे कि नहि एता कोनो स्थिति नहि छै, लेकिन ओहिठमा बीजेपी के बढ़त भऽ रहल छै पिछला इलेक्शनके बदलामे। तमिलनाडुमे कहबे केलहुँ रमन रेड्डी एनडीए 20 गो जा रहल छै, जाहिमे से एनडीए मे से 3 गो सीट पर मात्र बीजेपी लड़ि रहल छै। चंद्रबाबू नायडू को हम सब जे कहबे केलहुँ अपन एपिसोडमे, चंद्रबाबू नायडू को हमसब सबसँ कताबा नेता कहि रहल छियै, कियाकि एनडीए ओहिठाम चंद्रबाबू नायडू संग गठबंधन केने छै, ताहि दुआरे तमिलनाडुमे हमसब 20 गो एनडीए के दऽ रहल छियै। एहिमे कोनो बीजेपी के हाथ नहि छै आ बीजेपी के कोनो कमल लहर नहि चलै, चंद्रबाबू लहर, चंद्रबाबू नायडू लहर छै। जेडीयू के लॉस में प्लस जे भी लॉस भेलै बीजेपी के एनडीए गठबंधन, कोनो भी कताबर यदि बीजेपी के पास सेकंड पार्टी हेतनि जे डबल डिजिट में हेतै तऽ ओ अहाँके चंद्रबाबू नायडू के अपन पार्टी हेतै। आओर ओहिठमा ओहिमे सँ हमसब जे लड़ि रहल छथि ओहिमे सँ हमसब 15 गो सीट हमसब चंद्रबाबू नायडू के दऽ रहल छियै। आ संगे अब तमिलनाडु पर जगन्नाथ रेड्डी, जगन्नाथ रेड्डियो के की स्थिति हेतनि, जगन्नाथ रेड्डी चंद्रबाबू नायडू जिम्हर जेता उम्हरो भाषा सरकार बनि सकै, लेकिन जगन्नाथ रेड्डी संगे तमिलनाडु में गठबंधन छै तऽ एनडीए के हमसब 17 में से 3 20 गो जा रहल छियै तमिलनाडु में, जगन्नाथ रेड्डी के 17 गो हमसब जा रहल छियै अहाँके जगन्नाथ रेड्डी के। ई रहए साउथ के खेला, ओ रहए नॉर्थ के खेला। कहबे केलहुँ विदर्भ में प्लस अहाँके बम्बई पर कनि हम 30 सेकंड बता दी अहाँके, बम्बई के में जे 3 गो सीट जे छै से हॉट सीट छै, जाहिमे थाने, जाहिपर थाने, कल्याण, उत्तर महाराष्ट्र प्लस विदर्भ, एहिपर अहाँके बीजेपी महाराष्ट्रमे स्थिति कनि बढ़िआँ छै बाँकीसँ। लेकिन 6 गो सीट जे महाराष्ट्र बम्बइके जे लोकल 6 गो सीट छै, ओहिमे एगो पीयूष गोयलोके सीट छनि, तऽ ओहो पेच फसल छै। बम्बइमे हमसब महागठबंधनके 15 मे सँ 18 दऽ रहल छियै। ओहि महागठबंधन जकरा संगे कांग्रेस लड़ि रहल छै, लेकिन बाँकी जे छै बीजेपीके स्थिति खराब छै। शिंदेके कहबे केलहुँ, जे हाल छै अहाँके नीतीश कुमारके बिहारमे, वएह हाल छै अहाँके एकनाथ शिंदेके महाराष्ट्रमे। भिवंडी, नासिक, पुणे, जलगाँव, तऽ ईसब अहाँके विदर्भ, तऽ ईसब स्थिति अहाँके महाराष्ट्रमे कांग्रेसके स्थिति बम्बइसँ हटलाके बाद कनि बीजेपीके स्थिति ठीक भेलै हँ। लेकिन ओहिठमा महाअघाड़ी एकनाथ शिंदेके स्थिति खराब छै। ओहिठमा कांग्रेस प्लस अहाँके शिवसेनाके अपन जे छथिन हुनकर स्थिति मजबूत छै। इएह रहए अहाँके पूरा 543 गो सीटके लेखा जोखा। प्लस हमसब कहबे केलहुँ 242, 245 इंडिया गठबंधन प्लस 252 गो एनडीए के देखै छियै। लेकिन गोदी मीडियाके जे एग्जिट पोल देखा रहल छै 300 पार, 300 पार, 300 पार महागठबंधनके इंडिया एनडीए के नहि होइवला छै। मोदीजी तेसर बेर एता कि नहि एता, ओ तऽ 24 घंटाके बाद अहाँके कहानी भइए जायत सुपड़ा साफ। लेकिन शेयर बाजारमे सेहो आइ देख लियौ, कोलका शेयर बाजार देख लियौ बम्बइके, परसुका शेयर बाजार अहाँ देख लेबै, शेयर बाजार सेहो धराम हेतै। करोड़ो रुपैआके पैसा लोकके लागल छै। मजबूरी छै गोदी मीडियाके एहन एहन एग्जिट पोल देखेनाइ, ताकि सरकारके मुँहमे मुँह, चोचमे चोच मिला सकै। धन्यवाद सबके टाका अपन सहयोगी अनिल झा, हमर नाम मनीषा बाबू, मिथिला समाचार। धन्यवाद।